खेले में नहीं मन लगैया छदकन अकले याद अबैया की बतैयै जान कि हमला भऽ गेलैया की बतैयै जान कि हमला भऽ गेलै प्यार अरे चलो तनिका बहिन। से देखियौ जाइ छियै। हँ, सएह सही कहै छी, बात अहाँ हँ। कहलहुँ ये महंगाई के समय में लोक तऽ केना की करतै नहि करतै कोनो था नहि छै कोनो था नहि हँ कन्ना के घर चलेतै लोक कन्ना राशन पानी जोड़तै कन्ना की हे, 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 चोर, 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 मारू, मारू, चोर, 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 पकड़ू, पकड़ू, पकड़ू रे ये बहिन, ये, ई टोनकी वाला सरधुआ, के छै रे? रे लकवा धराउ ना, रे तोरा बुता दे, मुर्गा के तोरा सारा में झाड़ा फिरू रे, रे, ई बहिन, रे बेटी पकड़िए बहुत तब ना। होशियार रे, रे, चोर, चोर बनोर के बेटा रे। अरे बाप रे बाप बोली बहिनी मोगी छगोनी है ये बहिन ये ये हैंग ना घुसल है ये छौड़ा ये ई टोनकी वाला सरधुआ के रे लकवा धरा में गेल कत गेल रे रे मैं के उपाय नै छला हमरा से के कह के हाय के छी अहाँ सब की भेल ई कोना जनुआ के जलमल की भेल की भेल केला हला कछिया संग में घुस ये बहिन की कहै छी हम सब बाजार से आबै छली एगो छौड़ा एते टा के बंठा टेंगरा उ हमर पर्स छीन के भागल हाय हां उ तो हमर बेटा है के तो अहाँ के पर्स छीन के केना भागत गया अहाँ के बेटा है निर्लज्ज जी केहन छै केहन बेटा जन्मैले आँय अपन बेटा जेहन संस्कार लोक दाइ कोइ बाजार से तो बैग छीन के भागि जेतै लोक हाँ। हमर बेटा हाँ। बैग छीन के हाँ ये अरे हमर बेटा तो पढ़ा गेल छै ए पढ़े गेल छै त बैग के छीन के ललकै हमरा से पागल कुत्ता काटले है अतऽ तक चलि एलै मौगी छप हम कहलियै कि हमर पाछा छोड़ि देलक लेकिन घर तक चलि एलै ओकरा विचार से हम सब एलियै अरे खाली भेटा दियौ हमर बेटा चोर चुहार नहीं है जहाँ के पर्स रख भेल कथी अगर अहाँ के बेटा हमर पर्स चोरेले है त की करबै अहाँ अरे अंगना में छैये नहीं त केना के पर्स अरे अहाँ के बेटा एगो किताब लेके भागल है हाँ। विश्वास नहीं अहाँ कर रहल छी बैग छीन लेलकै ग ओना भागल हमर पीछे पीछे दौड़ चले तो इहे अंगना में बच्चा एलै लेकिन है कतऽ रे सरधुआ रे हे गाय रे लकवा धरौ ना गाय रे होय है रे निकल ना रे रे म्याग बाप के जलमल छै त निकल निकल एना कुत्ता बिलाइ के जलमल होबे त छुपल रहबे देखो तो घर में छुपल रहबे घर में से निकालो झुच्ची की के कहै छी पढ़ा गेल छै उ पढ़े ला उ नहीं गेलै चोर है उचक्का है ककरो बाजार में से कुछो चोरा है कोनो लेडीज के बैग छीन के भाग जाए है ककरो पर्स छीन के भाग जाए है अगर एहन बात त ओकरा पानी पानी हम दै तो देबै निकालू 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 रे कहाँ गेलै कहाँ के बेटा हाँ। निकालू त रे सुना लाल काहे छौरा अंगना में छैये नहीं त फेर कतऽ से आइए अंगना में नहीं छै देखो हमरा तो परे त हमर सबके बैग छीन के ल गेलै दाइ तो छीन के ल गेलै बैग हमर आँय हम जे झूठ बाजै छी हाय रे तू ओतऽ की करै छी रे ओतऽ की करै छी नहीं बाहर निकल बाहर निकल गई मैं गई देखलिए कथी है देखलिए ना हमर बेटा के करतूत केहन बेटा है से निकाल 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 ना निकाल बाहर खाली निकल बाहर खाली निकल के मरवाइ देबै निकल बाहर सारा दुआ देखलियै इहे बैग ओकर छै देखलियै कि नहि ना हमर आँय बड़ा सफाई दै छै बेटा के बारे में हमर बेटा चोर बनोर नहीं है ई दोसर के बेटा है दोसर गलवा के छोड़ देलकै हमर बेटा हम है बेटे है चोरी कर भी रे हां चोरी कर भी चोरी कर भी चोरी कर भी पढ़ै छी पढ़ै ले पढ़ै छी कि नहि पढ़ै छी इहे के तरह भेजने छलियो हम इहे करे ले देखू बहिन हमने जानली कि हमर छुछुनर बेटा एहन भऽ गेलै है हमरा तऽ पता नहीं था कि एहन काम में करे लगले है गलती भऽ गेल माफ कर दिया एक तरफ से हम माफी मांगे छी ये बहिन देखियौ हम अहाँके कोनो दुश्मन नहि छी जे अहाँके गारि पड़ब अहाँके बेटाके गारि पड़ब कहलहुँ बेटाके अच्छा संस्कार दियौ अच्छा बुद्धि ज्ञान सिखैयौ अरे पढ़े लिखे है तऽ अच्छा आदमी ना बनतै कि इहे चोर बड़ोर वाला काज करतै हमहूँ तऽ वएह करै छी भले कतबो गरीब छी लेकिन चाहै छी बाल बच्चा के पढ़ा के नीक संस्कार दो ताकि आगे जाके नाम रोशन करे हमरा देखियौ, सबके अहाँ खातिर अहाँके बेटा जे चोरा के कोनो चीज भागि जाए तऽ उलहन तऽ अहाँके दै है कोइ से तऽ सही दै है है। कि नहि तऽ बेइज्जत अहाँके होइया आँय तऽ उ करबै है कि नहि के नहीं उ करबै है कि अच्छा छोड़ दियौ की कहै छै? अरे बाल बच्चा छथिन नहि मारियौ समझा बुझा के घर में रखियौ गलती भऽ गेल माफ कर दियौ कोई बात नहीं धिया पुता समझ कऽ अरे हमरो बाल बच्चा उन जेहन हमर बाल बच्चा तेहन अहाँके बाल बच्चा हम सब दोसर के बाल बच्चा के लेल कभी भी गलत भावना नहीं सोचे छियै ठीक छै ठीक छै हम जा रहल चलू बहिन ठीक छै चल हाँ इएह सिखबै छै इएह सिखबै छै इएह सिखबै छै इएह पढ़ा गेल छलियै आँय तोरा भेजने छल पढ़े लाके चोरी कर ले रे तोरा भेजलियो हम चोरी करे ले के पढ़े ला कह ना चोरे बने तो बन बड़का डाकू बनबे चलेबी? जेबे। पढ़ा जेबी कि ना? जेबे। के भाई चलेबी तू? ना पहले में त उठ जो पढ़ के जो। हम कहै छी हमर बेटा स्कूल गेल, लेकिन ठुनके वाला नहीं स्कूल जाए, बजा नहीं कोचिंग जाए, कतौ नहीं जाए, कथी हेर के रे? अगर आय के बाद कोई शिकायत ना तो बुझला बउआ तेहने छियौ, टांग पर टांग दे के बदार देऊ हम। यार बच्चा सब बच्चे के रहब। ठुनकी वाला कहीं के नहीं त हम भेजे छी पढ़े लिखे ला, हमरा की पता चोरी चकारी करे है क्या? कहता हैं दोनों प्राणी सोचे छी कहुना का बाल बच्चा पढ़े, कतबो गरीब छी तैसे की, लेकिन बच्चा के नीक संस्कार दू, पढ़ा लिखा के वो लाइफ बनाओ ताकि नाम बाप बाप माय के नाम रोशन करे। लेकिन ना एकरा कुछ और है मन लगा, पढ़ाई लिखाई में मन नहीं लगे है। आब जे यह के तो पांती पांती दगबे एकरा हम। कहत लोग आयल छल उलहन देला हमरा। चाचा। हाँ। ए एगो हाफ पाइप पी गेलियै जे बात है। हाँ, रे रे तू ओते पी गेली रे? पीबे ना चाचा। आँय? रे तू ओहो दिन कमे पाइ लऽ कऽ अबै छी आँय, तऽ पूरा तऽ हमरे पाइ के तू खा बाप के के अलुआ की बटैया चाचा, आइ तऽ तेहन हाथ मारने चलिया लेकिन सार के पकड़ाइए गेल। पकड़ा गेली? हाँ। अरे मारबो केलको दूगो रे? मौगी आबै छलै बुझलक बाजार दिस से, सारा के मौगी के एगो बैग छिल्ली आया सोचे फुर भऽ गेली। रे हाथ लागि गेल तऽ बड़ पीठी नहीं अपना और। हाँ यार की कहै छै चाचा, लेकिन ओहिके कारण बड मारलक हमे। आ कुछ ना ना, अपना और को ना मारते रहे पीटते रहे, ओइसे कथी बजे माइये मारल के ना। चाचा और कन पिए के मन करे पी दिया। अगर पी ना आ कोई रास्ता बेटा जेते ना तो फिर अपना और छीन ला कुछ। अरे तोरी में कोई झाड़ आँय? के बेटा रहे तो टका छीन। चुआलाल के देखो, आय यहाँ तो बैठ के छोटा दारू पी रहा है। ए? ए चुनालाल, चुनालाल ये सार के बेटा जा रे। अरे मास्टर है रे, ए? चट्टा कहीं का तुमको दिखाई देता है रे, दिखाई देता है? बड़ा जोर से चाचा मार हम बदला। झोरापुर विद्यालय का हेड मास्टर हुए। ए मास्टर तो रे। मास्टर साहब गोर लगता। उठा उठा तो उठा। गोर लगता है। गोर लगता है। तुम स्कूल काहे नहीं जाता है रे? स्कूल तुम काहे नहीं जाता है? हैं? तुमका तुम्हारा जो हाजिरी है कभी नहीं बनता है स्कूल में, और तुम्हारा गार्जियन क्या कहेगा जब मास्टर में नहीं पढ़ाता है लिखाता है? बाप के अलवा हाजिरी बना दीजिए सर, काहे आप टेंशन लेते हैं? रे बोलने का तमीज नहीं है तुमको? ए तमीज नहीं है चाचा। आप कैसा आदमी है? आय? चाचा सयाना आदमी है और समझदार है, बच्चे को सिखाते हैं ये सब पिला पिलाना। कन कहीं लगावा दारू शराब। मास्टर पढ़ के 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 बढ़िया अकल के अहाँ तऽ किताब लऽ के घूमै छी, कोन सा अफसर बनि गेली? हैं? हाँ चाचा। अरे शर्म कीजिए, चुल्लू भर पानी में डूब के मर जाइए आप लोग। आय? देखिए उतना हमको ने लेक्चर दीजिए। आय? जाइए। चेतन आदमी है, पढ़े लिखे हैं, आ तब जो है बच्चा को अब जो है दारू शराब का आदत लगाते हैं। अरे ये मास्टर ने बा। ये ने खाएगा तो कहाँ से पीटेगा? ना तो मारे तो मारे सोचे हम आते जाबा करूँ। छोटा को बोलने का तमीज नहीं है, डॉक्टर कहता है मास्टर बा। ए? ए? तुम क्या क्या समझ है रे? रहे हैं? क्या है तुम? क्या कर क्या है रे? क्या है रे? क्या है रे? क्या है? क्या क्या अरे मार क्यों रहे बच्चे को? क्या क्या तो मार देंगे। तुम्हारे जैसे धिया पुता तो खोजते रहते हैं हम, खोजते रहते हैं हमको। मार मारने मास्टर के मार साला मार पार्टनर छोड़ेंगे नहीं, छोड़ेंगे नहीं साला। मारना रे, अरे जगह पर मारना, जगह पर मारना, खून से बेहोश हो जेतै, जगह पर मारना। पहले पहले खैनी खा ले, खैनी खा ले, एक फोड़ तब मारिया, खैनी खा पहले तब दू फोड़ मारिया। ले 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 धर ले, मार देखल जेतै। छोड़ो हमको, लोग सब देखेगा क्या कहेगा? हेड मास्टर जो विद्यार्थी से मार खा रहा है, क्या कहेगा लोग? ए साला, हेड मास्टर भर के तुम हमको मारा? हाँ? काहे मारा हमको? हाथ काहे लगाया साला? मार देंगे हम, आते जमा कर देंगे। छोड़ो। नहीं छोड़ेंगे, क्या कर लेगा? तुम्हारा क्या कर मास्टर- लेगा? अरे मास्टर अपना जो इज्जत बचाना है ना, घसक लो, घसक लो हम लोग से यहाँ से से। निकल जाओ। वैसे कैसे छोड़ेंगे? ऐसे कैसे छोड़ देंगे? हमको बेइज्जती होना पड़ा है, इसके हाथ से हमको मार खाना पड़ा है। और मार इसके लगेगा। गार्जियन के पास हम ले जाएंगे, ए भाई, गार्जियन के पास ले ए भाई, जाएंगे। साला ने तो तुम जाओ यहाँ से। चलो साला चलो। कहे से छोड़ देला, कहे से छोड़ देला मास्टर बा। क्या कहा? मास्टर बा छोड़ देला कलिए। छोड़ दे हम तुमको? हाँ। नहीं चलो, जब तक गार्जियन कहेंगे नहीं तब तक हमको जो है अथी नहीं होगा। ए मास्टर बा, तुमने गलती है कि हम में गलती है, हम देखे देंगे तुम्हारे ए। गार्जियन को। साला घर फेंक देंगे हम। चलो, चलो। ई छौड़ा के चक्कर में परेशान रहै छी। कल एकरा खिया पिया के भेज देबै स्कूल, तब जाके कोनो काम काज करब। आँय, आ से एकटा काम एकरा चक्कर में नहीं होइत रहे घर के, एकटा काम नहीं। आ पढ़े ला गेलै, जाइ छी कनी घास भूसा माल जाल के लऽ आबै छी, घास भूसा लऽ आबै छी। एकरा चक्कर में सब भुखले रहतै माल जाल। चलो छोटा छोड़ेंगे नहीं। मास्टर, मास्टर जी, अहाँ कैसा धिया पुता है, हैं? संस्कार नहीं सिखाते हैं इसको। बुझा था, देखिए नशा किया हुआ है, दारू पी रहा था गाछी में बैठ करके। हाँ, दारू पिए छलैया? देखिए ना, ए नशा में बे, जो है। तुम्हारा बाप के नहीं पीते हैं, भगवान। समझे देख कि लीजिए, नहीं? देख लीजिए मास्टर कैसे बात करता है। की कहै छी मास्टर साहब, एकरा से परेशान छी हम, परेशान छी। रे टटी, अरे अरे। आ तई दुआरे कहे हैं तो हमको जो है चढ़ गया था पीठी पर, हमको गोतरिया मार दिया। हैं? अरे, बुझिए, तू देखिए, पढ़ा गेल छलिया? ए पढ़ा गेल छलिया कि ना? ई कथी दारू शराब पी कऽ मन त कर अपने कपार फोड़ कऽ मर जैती। अरे सब ढीले आप लोगों का है, ए, समझे कि बाप। नहीं? की कहै छी मास्टर साहब, मार दिए एकरा? जैसा संस्कार दिए वैसा ही ना धिया पुता होगा। कोई माँ बाप चाहता है कि हमारे बाल बच्चा बिगड़ जाए? कोई मतलब चाहता है? आय? आज स्कूल का मास्टर होकर के हम बच्चा सबको जो है गाछी बिछी में खोज रहे हैं, एको गो बच्चा पढ़ने के लिए स्कूल नहीं जाता है। आ, उसमें से आपका ही बच्चा का नाम है, एको दिन हाजिरी नहीं बना हुआ रजिस्टर पर। एको दिन नहीं? एको दिन नहीं। हे भगवान, जब एकरा सब दिन पढ़े छे, पढ़ सब दिन पढ़बै छे पढ़े ले। बुझिए, खाली पढ़ने के लिए भेज देते हैं, बैग टांग देते हैं, और बच्चा गया कि नहीं स्कूल, पढ़ता है कि नहीं, ध्यान दिए कुमार? हैं? हे भगवान, हम तो सब दिन भेजे छी पढ़े ला। की कहै छी, एकरा से परेशान छी। कहियो ककरो पैर पर छीन के भागि जाय, ककरो पैर पायल चोरा ले हे। आई पढ़ना लिखना छोड़ के चोरी चकारी मोरा अरे करे हमको तो बुझाता है कि बैग स्कूल में छोड़ देता होगा, आ गाछी बिछी में भाग जाता होगा, आ बीड़ी सिगरेट गांजा दारू तारी सब पीता होगा ये। हम लेकिन भ गेलै, हम एकरा पढ़ेबे नहि करबै, पढ़ेबे नहि करबै। ओइ टटी में घर चलो, घर चलो, घर चलो, मार चलो ना। नहीं जी, नशा नहीं। ये उम्र है इसको नशा पान करने का, ये उम्र नशा पान मर करने का जेबे है। रे टटी वाले, मर जेबे रे। बुझे था? मर जेबे तो। उठ तू। नहीं पढ़ेबे एकरा, अब नहीं पढ़ेबे, रखबे घर में भैंस चराते जिंदगी भर। देखिए, बाल बच्चा को सिर्फ जन्माने से नहीं होता है, उसको निक से पाल कीजिए, उसको पढ़ाइए लिखाइए, निक संस्कार दीजिए। सब दिन का खिया पिया के पढ़ला में जो बेटा पढ़ ग आए, दोसर के बाल बच्चा के देखे जे बकरी चरबै है, अगर ओते बैठ देख दीजिए बकरी चरबै ला, हम बकरी चरबै ला। मास्टरवा। हम लेकिन नहीं पढ़ेबे। अरे हमको ठोठी धर लिया था, देखते हैं छौने पर पटक दिया। देखो देखो देख। हे में एकर कोनो गलती नहीं छै, नहीं हिनकर कोई गलती छै, सारा के सारा गलती हमर छै। देखिए एकरा पढ़े ला भेज दे छलियै, हम चेक नहीं करै छलियै पढ़ जाय है कि नहीं जाय है, की करे है नहीं करे है, लेकिन आब भ गेलै, आब नहीं पढ़ेबै। जब एकर भैंसे चरबै के मन है ना बकरिए चरबै के, तब वएह करतै। नहीं पढ़ेबै, नहीं कपार कान फोड़बै अपन हम। देखिए अभी इसको खदा में मत धकेलिए, अखन इसको पढ़ने और तो लिखने की का करू? उम्र है, इसको पढ़ाई लिखाई समझाइए बुझाइए। केना के समझाबिए, समझा समझा के थक आ गेल छी। सबसे बड़ा है संगति, इसको छोड़वाइए। एगो जो है दाढ़ी मोछ वाला आदमी था जुआन जहान, उसके साथ ये पी रहा था दारू, तो बुझाता है संगति इसको बिगाड़ दिया है। ठीक छै, संगति बिगाड़ दिया है। जेना जे होतै तेना करबै, फिलहाल अखन माफ कर देतू। ले जाइए। पहले ई होश में अबै त एकरा त हम, एकरा त आ हम। कल से समय पर स्कूल भेजिएगा। ए, मास्टरवा, मार चुप देबो तू, चुप, साला तोरा। चुप चुप तू, मार देबो चल ना तू घरे में रहे, चल। देख लिए दर्शक बंधु, आप लोग देख लिए आए, कहता है कि जो है संगत से गुण आता है, संगत से गुण जात। जैसा जो है आदमी का संगत रहेगा वैसा ही गुण होगा, वैसा ही संस्कार होगा। आ इसमें सरासरी गलती है गार्जियन को। गार्जियन क्या कहता है कि बैग टांग दिया, बउआ स्कूल चले जाओ पढ़ने के लिए, और बच्चा क्या करता है, स्कूल में बैग रख दिया आ गाछी बिछी में चला जाता है खेलने के लिए, पोखरी में चला जाता है नहाने के लिए। ऐसे में बच्चा पढ़ेगा? आए तो दुआरे गार्जियन को निगरानी रखना पड़ेगा हमेशा कि हमारा बच्चा पढ़ता है कि नहीं, ठीक से पढ़ाई करता है कि नहीं, हमेशा उसको चेक देना चाहिए। ये नहीं कि जो चला गया पढ़ने के तो हो गया पढ़ाई लिखाई, ऐसा नहीं। ध्यान दीजिए अपने अपने बच्चे पर। चुअन लाल की मम्मी जो ध्यान नहीं दिया, हो गया ना बदमाश उसका बच्चा, दारू पीने लगा ना, गांजा पीने लगा ना। इसीलिए कहते हैं कि अगर आपका बच्चा नहीं बर्बाद हो तो बच्चा पर ध्यान दीजिए।